कथी भेलो गे? रे कते हल्ला करै छी तू, कैला नहि रुकै छी? बहुते भाव खाइ छी आइ काल्हि तू। एहिमे भाव खाय के कोन बात है गे? तोरा से हमरा कोन काम पड़ि गेलो? कथी भेलो, बोल ना। एगो बात कह के हो तोरा। हाँ तो जरूर। बोल ना, कोन बात कह के से? रे एकटा बात कहता, तोरा हम केहन लगै छी आउ? है तू हमरा केहन लगबे? जेहन छै तऽ तेहने लगबे ना। ओ बात छोड़ ना, कहलियो हमरा बारे में कथी सोचै छी तू? हे हमरा लो ओते टाइम नहीं है से तोरा बारे में हम सोचबो, बुझले ना? तोरा ला तऽ टाइम नहीं हो, लेकिन हम तोरा बारे में बहुते सोचै छी। हाँ तो सोचित रह ना, तोरा के रोकने हौ तो? रे सुना सुना, तोरा एगो बात कह के है हमरा। छोड़, कोन बात कह के हो? जल्दी से ना कह ना। रे एना कैला खिसियाइ छी? खिसियाबी तऽ कहल होतै? ले ले, नहीं खिसियाइ छी, कह तोरा कथी कह के से। कहलियो रे भुला, हम तोरा से बहुते प्यार करै छी। हट, दिमाग खौ कि नहीं हौ? कनी एक हाथ बढ़ जो तब प्यार के चक्कर में फंसिए तो प्यार करी छे। मतार के तो दूध पीते छे आ प्यार कर अभी छे। पढ़बे लिखबे से नहीं होय है तो प्यार करे अभी हबा। दिमाग खराब केने हबा। पापा, कपड़ा किन दाना। कैला रे? बरियाती जेबै। तू बरियाती जेबे, तोरा नया कपड़ा चाहिए हैं? तो नहीं का नहीं चाहिए? धिया पुता छी, फटलो चिटलो लऽ कऽ जेबही तऽ के देख? फाटल चिटल पहन के जाबी तो काटी भाषण के बेटा चल। हाँ तऽ तू एकदम टाई आ कोट सेंटो लगा कऽ जेबही तऽ तोरा कोई फर्क नहीं पड़तै ओहिसँ, बुझली कि नहीं? नयका कपड़ा किन दा हमरा। हाँ तऽ जकर बरियाती जाइ छी ने तकरे कहिए कीन दे एक सेट कोट पैंट, जो हमर बुद्धि नहीं हतै। मतलब पापा तो जो है कभी हम ओकरा। हमर बियाह छै जे हम कीन दियौ? आँय, जकर बियाह छै से कीन देतौ, नहि तऽ नहि जइहे। ओहिमे कोन बात छै? हँ, अइया रौदा कनि ठंडा लागै छल, रौदा भेल की भेल छै? एना हाथ पर हाथ धऽ के बैठबी तऽ होतै कि बेटी के बियाह दान के बारे में सोचबै कि? दू तेरी के एक एगो बात कते बजबै? हाँ, बियाह बियाह बियाह। हम कथी नहि करै छियै? हम तऽ कते से बातचीत केलियै, जे भी आबै छै देखा सुनी करै लए छाटि दै हइ। सब कहै छै छोट खुट्टी के छियै लड़की, नाइनटा है, तब की करी हम, कहू ना? तऽ अपने छी बंठा तऽ बेटियो रहत बंठी नहि? हाँ तऽ अपने जगह बनबा लेतियै। आब हमहूँ कतहु कतहु देख रहल छियै, भगवान जोड़ी कहूँ बनेने नहि हेतै? जोड़ी तऽ बनले छै। हमरे अहाँके कोन जोड़ी निमन छै? जेहने तेहने छै, लेकिन शादी विवाह तऽ भऽ गेलै ने। तऽ धरतीमे लोक सबके जोड़ी बनायल रहै छै, बुझलियै कि नहि? अस्थिर रहू, हल्ला नहि करू ओना। ए हल्ला केना नहि करू? बेटी जवान भेल जाइ है, दिन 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 समय नहि निमन है, अहाँके छी हल्ले नहि करे, केना नहि हल्ला करी? ओ पापा, कीन देबो कि नहि? ओ सार मारि देबो, चुप अस्थिर रह। से बात हम बुझलियै, तऽ कथी करियै? बेटीके जाकऽ हम कतहु फंसा दियै? आँय? खोजबी निमन घर द्वार कि ओने जवान बेटी के दाने कीन दाना कपड़ा। सर, हम चोरी के पकड़ मारे छी कैला एकरा? कपड़ा के किन दे तऽ किन देबै, नहि मारे छी कैला? अहीं तऽ सनका के धऽ देने छी। सनका के धन छी, कपड़ा किन देबै। मारी कपड़ा। अच्छा एना करू, हम अपन खोजि रहल छी, फेर बज नहि बीच पर। हम खोजै छी, अहूँ अपन कहियौ तऽ भाइ सबके कहियौ कतहु लड़का सड़का केहन है, खोजि खाजि कऽ अपन कऽ दियौ। हाँ तो हमरा कपड़ा किने दिया। अरे सार, मगज हम फाड़ि देबो, कपड़े कपड़ा कट रहल है तऽ। चल बेटा चल, हम कीन देबो, चल। अहाँ ध्यान दियौ, एना कुर्सी लगा के नहि बैठल रहू। ध्यान दियौ, हमरे ने ध्यान देला से हेतै? फरखंदा नहीं है, कहियो ना माय बाप के। पागल कहीं। अब की करी, लड़की में कमी है, हाइट है छोट, लोक अबै छै, खा पी लै छी, पान कऽ के चलि जाइ छै। की करू नहि करू समझमे नहि आबै। खैर, देखऽ तऽ पड़तै जे जाना। कते नीक तखनी से रौदा उगल छलै, ताहि लए बैठे लए नीमन लगै छलै। आब बुझाइ हवो चलै है से ठंडा नहि होइत लगै, पलिया लिअ पड़तै देह पर। जा तैन छै बैठल? हाँ। कहलो कथी है? कथी है? ई पिंगला नहीं है? पिंगला? हाँ। कथी गेल कोई पिंगला? ओकरा कनी बढ़िया से समझा दिया हिन। कथी समझेबै ओकरा दाय? ओकर बेटी है ना। उ कथी भुटकी भुटकी? हाँ। भुटकी जे है? छोटकी। हाँ। हाँ, वो हम हमेशा हमरा रे पीछा करैत। पीछा करैत? हाँ। पहिले कुछ लेना छो ओकर जे पीछा करे? हाँ। लिय वाला बात नहीं गई, वो हमरा प्रपोज करैत रही है। प्रपोज? हाँ। भुटकी छौरी? हाँ। अरे वो अपना टा छोड़ी तोरा प्रपोज करे हो? हम सुहाद लग गेल हमरा बात सुन के। गई वही भरम में तो हम छी, ओतने टा के छौरी है, हम केना ओकरा पसंद भ गेलियै। दुई थप्पड़ नहीं भेलो लगायल? आँय हम केना मारि दिल? हम कहले चुपचाप चलि जो आराम से, तो चलि जाइ है। आ फोनो हमरा कहो अकेले देखी है तो पीछे पीछे चलि जाइ। हम कहाँ दुन सुनबो केलियै, ओकर बाप कहाँ दुन लड़का खोजे है, बुझली कि नहि? कहाँ दुन बियाह करते, ओकर तो बियाह करते कोनो लड़का खोज के कि तोहर पीछा करे। आब जकर दुन दिए 4 थप्पड़ लगा के। तू कनी समझाइयो देबी नहीं ओकरा? हाँ। तो ठीक रहते, आबती तब देखबी छी ओकरा हम। ठीक है, ओकर बापे के समझेबै हम, बुझली कि नहि? ओकर बेटी के कथी समझेबै? आ हमरा पितल हरतै तऽ ओकर बेटी के मारो बैठबै हम। आ ये ने सुन कहि देलियो, तू ने ओकर पीछा पीछा करऽ लगिह, बुझली कि नहि? तोहर पीछा करे हो तऽ। तो हम कहाँ पीछा करै छी? उहे रे पीछा करै तऽ। हाँ, तऽ उहे बात कहि देबै। चल घर चल, घर चल। आब कनी रौदो अथी भऽ गेलै या, कपड़ा लत्ता भरि दे पिन, ठंडा लगतौ नहि तऽ। रौदे में छली गा। ए, तू प्यार करै छी से तऽ हम बुझै छी, आ ओ प्यार करै कि नहि से तू बुझै छी? उ नहि प्यार करे तऽ कथी भऽ गेलै? बियाह कऽ देबी तऽ प्यार करबे करते ने। तू एक चट्टी कही ना पापा के बियाह कऽ देलै। अच्छा ठीक है, अभी बात नहि तऽ बात करै छी कभी कभी बात। की बात की भऽ रहल छै? यो बैठू ने, एगो बात करे के है। की बात छै, कहू ने। छुरी है ना, हाँ, से भुल्ला से प्यार करे है। आ भुल्ला करे कि नहीं एकरा से हमरा नहीं मालूम। देखती एक बेरी भुल्लो के मन है कि नहीं है, शादी कहूँ कहिए लेती हो सके। बाप रे, बड़ी जटिल बात छै। तकर बेटा छियै ने ऊ, ओकर माँ एकदम बड़ा बदमाश छै। नहि रे, तोरा ओकरे से प्यार भेलौ? आँय, हम खोजिए रहल छियै तऽ कथीके हतार छै? उ हमरा पसंद है तऽ तू दोसर केला खोजबह? हाँ ये ठीक है बात तो कही हमारे बेटी, एक बार जाके एक बात लारी हो, कथी कही हब। ठीके है। अब तोरा उहे विचार हौ ने तऽ भोला के ओकर माय से हम बात करै छियै। आ माय बेटी के मन वएह होइए तऽ नहि कोनो बात, जाइ छी हम। हाँ, ओकरा देखै जोरे छियै। भऽ जेतै ना तऽ बढ़िआँ रहतै कि कनिका लैयो दै के करतै तऽ ठीक रहतै, बढ़िआँ है, दुनू गोरा एके रंग के रहतै। अच्छा ठीक छै, हम बुझै छियै बात। जब देखबी कथी कही ओकर मम्मी। अच्छा हो बेटी, तू टेंशन नहीं ले, बाप गेले ओकरा मम्मी जरे बात करे, बुझली? जते पैसा लगे, जते लदके करे पड़े, ओकरे से करा दे तू शादी। हाँ, तऽ ओकरा छोड़ि हम केकरो से बियाहो नहि करबो ने। अच्छा हो, ओकरे से करा दे तू। चल खाना खा ले घर में चल। ए बोल ना, ए। चलै माय माय। हाँ। बात सुन न। हाँ। कहलियै मम्मी कतऽ गेल छ? मम्मी? हाँ। कोन काम हो से? रहै काम। रही काम तऽ कहाँ ना। नहीं नहीं, तोरा मम्मीए से काम रहे, कनी बतियाई करे। कतऽ है, कनी बजाबे ना। मम्मी से काम छ? घर पर छै ने? घर में नहीं, बाड़ी में है। कनी बजाबे ना, हल्ला कर तऽ जरूरी बात छै, ताहि दुआरे ओना केना पिताइ छै। माय, अभी ते नहीं कथी कहियो। कह लै छियै जे छै ना। अबे है। हाँ, वो आप भी है। के है? देखी ना। हम के है? छी। भना एलखिन ग, एकरा से हमरा बातो करे के छलैया। अरे वएह बात करऽ खातिर तऽ हम एलियै। हमरा बुझलो नहि छल जे एहि दूटा के ई बात कथी छै। करथिन? समझेथिन बेटी बेटी के कि कथी करथिन? आँय? हम बेटी के कहि देलियै, बात विचार भऽ गेलै। आब उहे बात विचार बुझायल हाँ छी। तऽ कहि देथिन, पीछा पीछा नहि करे के लागे से हम कहि देलियै। बढ़िया बात नहि होइ छै ओना। अरे हम तऽ पीछा, आब हाँ, शादी ब्याह से पहिले पीछा करनाइ उचित बात नहि छै, ताहि दुआरे हम ई बात करै छियै कथी बात? जे ई दूटा पसंद एक दोसर के पसंद करै। कटहर करै छी हम पसंद? कुछो नहि करै छी हम। पसंद करै छै। पसंद करै छी कहान? कोन कोन भरम में बोआइ छथिन, कोन भरम में? बेटी तऽ वएह कहलकै जे भूला, हम एक दोसर के प्यार करै छियै, जे बियाह के बाद कनि कऽ दह, ताहि दुआरे हम कहलियै गामे ठाममे भऽ जेतै। एक नंबर के भुटकी छै आ भुटकी के ज्ञान गेलियै, कते बुद्ध भऽ गेल छै। कहाँ दुनू पसंद करे हमर बेटा, हमर बेटा तऽ थुकबे न करे हुए न। बात सुन ने, देखो, अरे छोट छै, एकर मतलब कथी? सब काम धंधा जाने है, सब गुण छै हमर बेटी में, लग के लग रहतै, बुझलियै? हाँ हाँ हाँ। आ जे लेन देन जे करऽ पड़तै हम कऽ देबै, बढ़िआँ भऽ शादी विवाह के लागी बात करऽ। काम काज सीखना है ने तऽ दोसर ठिन पठा लियौ, हमर घर में नौकर हम राखि लेबै, हमरा काम करे वाली ओते नहि चाही। देखो, एक बेर कनि ठंडा दिमाग से। हिनकरो दिमाग भ्रष्ट भऽ गेल छै। आँय, एक ठिन कहीं बियाह होइ है गाँव ठाम में है, आ तब अरे। बियाह के बात लाड़ी चाड़ी। शादी विवाह छै, है वाला छै तऽ कतौ भऽ सकै ने, अपन में नहि हेतै, लेकिन जाति बिरादर छै तऽ कतौ कऽ सकै छै ने। हाँ, तऽ हम नहि करबो, जा। हाँ, हमर बेटा के कैला पसंद ओना नहीं। करै छै? हमर बेटी तोहर बिना नहि रहि सकै। हाँ, तऽ नहि रहि सकियो तऽ जाओ, अपन रखे जेना रहतो तेना। हाँ, हिनकर बेटी नहीं रह सकते ना तो हिनकर समस्या है, हमर नहीं। हमर बेटा नहीं पसंद करे। तोरा सबके विचार नहि छै जे हमरा घर में रिश्ता कर? नहीं, हमर विचार नहीं है, कहियो जिंदगी में बनबो न करते विचार। आ एकटा बात आरो सुनि ला। जिंदगी भर भले हम कुमारे रह जेबै, लेकिन तोरा बेटी से हम कहियो नहीं बियाह करबो। हाँ तो एकटा बात तोहू सब सुन ले, बुझला कि नहीं? जते तू सब खराब घटिया बुझै छी ने हमर बेटी के, तते नहीं छै, बुझला कि नहीं? हमर बेटी जे छै ने हमरो लागी बहुत सोना छै। आ तोरा जे घमंड छ एकरा पर ने, एक दिन एहन समय एतै ने ई जे हमर बेटी के पाछा पाछा नहीं एला आ बेटा से तोरा हमने हाथ धोवा देलिया तो हमरो नाम पिंगला। कहाँ दिन हम बेटा से हाथ धोइ लै छै, जाउ ने किडनैप करके तकर बाद बेटी संग सिमरा देतै तऽ झूठे गधी करैत रही हम। आइ करे काल्हि करे आब हमर बेटी के विवाह एकरे संगे हेतै आ बहुत जल्दी ई हमर घर नहीं एला तो तोरा हमरा कहि जे लेतै मन हमर बेटा घर है तू देखैत ओते रह। हमर बेटा कथी गिरल है जकरे बेटी से बियाह करे लए जेतै अरे एहन कोनो बात है? नहीं नहीं, हम सोचने छलू छोरियो पागली, लेकिन सार ओकरा से बड़का तो पागल ओकर बाऊ है। हम सोचलिए ई पिंगला टिंगला कम से कम बात बुझते, हम समझा देबै ते, लेकिन ई बात बुझे वाला नहीं, ई अपने है एक नंबर के। अच्छा छोड़, चल चल बारे में चल। कहि देलियो एना सुन, कहियो जो टोकबो करतो ना अभी छोरी तो ओकर बातो नहीं सुनिए, बुझलिए? बात मार भी नहीं एहन लात कि मुंह में के बात मुंहे में हम राख देबे, बाहर निकलू नहीं देबै। देखलिए ना बाप के दे घमंड से बजलिए। चल चल कनी की कहै छै, अथी कर दिया खुनि दिया।